एकदम ए हमर खानदान है कुछ अथी जे आ तेरी मना तऽ देखा रे चिन्हा रे तू तऽ सोझे हम मगरी हम गई छोरा अखनी दोसरा घर तू हमरा चुप कहै ना नहीं कहलियो बात के तू कनिए विचार करी जे कखनो भी एना करते तऽ ओकरा मन में शंका हेतै ने शंका राखते तब हेतै ओ तऽ बाप जकाँ हमरा मानै छै रो तू कहै छी नहि मानै है तऽ ओकरा हम मानैये दए कहै छियौ तऽ हम कथी दए कहै छियौ तोरा गलत बात कहै छियौ अरे कल के युग में एहन कन्या के कोई नहीं पढ़ल लिखल रहै आरो तोरी के अखनी तऽ बस आइते छै कथी भेलै बाबू चलू ने ओतऽ ई दाल आ भात कथी ले देला खाय ला आनलियै चलू ओतऽ जो ने ओतऽ बैठ के खैया तब हमरो देते खाय हमरा भूख से पेट में पेटारी मरिए जो बैठ के खो दहा पौवे के दहा नहीं नहीं पहले ना घर बुझू कि पहले घर तुम बड़का कीड़ा खाना चाहिए तब जाके छोटा खाना हम- चाहिए जो ने बैठ यहाँ के जो ने तू अखनी भूख नहि लगै छै ठोठिया ठोठिया बुढ़वा के खिबैत रहै छै आगे किया लागे है बाप के ओकरा खिबै अखनी भूख नहि छै आ तबो कहै छै ओकरा खाय लए बाबू देखू तो बाबू के जी के देह में दम नहीं छै केना केना बजै छियै यो कनी दिन बाद नीक से खिबै तब ने जिंदा गधा के कतबो साबुन लगेतै तऽ ओ गाय बनतै बूढ़ लोग के कतबो खियेतै तऽ ओ जवान बनतै अच्छा तो कि जान के मार दिए देखो, हां देखै बोलै छै केना केना अहाँ के कनियो लासन नहि बाबूजी के दियौ बोरा बैठ रहल छै राह छोड़ दहा धिया पुता बैठ रहलै तऽ दियौ एहिठाम बैठू अंडा राखि देबो रे कनिया टामे कथी अंडा खाइ छै ने बैठू बाबूजी बकरी ओ हनक ओकरा खिएने रहियै तब जाके बेसी हमरा आओर होइत। ना हमरा भीतरी कोड़ै छै से बात हम कहि दै छी ओहिना थोन तू पानि कहाँ लाबलह कनिया आनै छी बाबूजी आनै छी हे आब हम बाबूजी के कुछो नहि कहब कहि देलहुँ अहाँके ना हम खाइ केना नहि कोइ देबै आब खाली लागले रहै छै। हमरा 100 टका दे मौस आनबै हमरा तो बाघ के तर में की देने छौ बाघ के तर में प्याज छियै अचार छियै की रख 8 दिन से हम अचार मांगे छियै तऽ हमरा अचार कहै छै अभी आम फड़ल है अचार बने बने ठीके कहै छौ आ तोरा कतऽ से लाबि कऽ देलकौ ओतै से दरभंगा से समधी पठा देलकै तोरा खाय लए। कहने रहियै हम आ तोरा खाय लए आरो तोर कखनी बहुत भए रहल छै हे ई छोरा बाबूजी उठि जाउ एहिठाम से, अहाँ उठि जाउ तऽ अहाँके नहि खा जाती नीक से चलू नहि खा जाती। खेला देबो मने लागत अहाँके जो जा घर में देबै बुढ़वा के हम हे हे तोरा उ गलत बात हम सटका से दे छोड़ दे हम नहीं खेबै आरो तोरी हम के खेबै यौ। खा ले रे। नहीं खेबा खा ले तोही बुझ ले पेट बुझ ले जवान भए जेबै पेट बड़ा भए जेतौ कहियो तब तू देखबी खा ले तू देखो ओकरो पकड़ के लाबे बेटा जी के कथी छी कपूत छी कसाई छियै कसाई लागै छै से अहाँके। हाँ बेटा नहीं छियै यार बात मर जा मरै छी कहाँ मरबै कथी लए अमृत पी गई छी मरबै कथी लए चल चल बहुत भए गेल चल तोरा से 5 बरस के नीचा आदमी से ऊपर में तोहर पेड़ा तक छै तू अमृत पी गई छी ओकरे खातिर हम चलि जेबै अखन गो छोड़ि कऽ। बाबू गो कोन दिन ना शैतान हम बाप केहनो बाप है छै निये निये भेलै जो ने घर में हुरी हा जो तू जो ओने हम ई नै छियै भूखल हमहूँ नहि खेबै या हम आनबै सात गिना मांस खाओ ना बाबूजी नहि खेबै आब हम देखी तो ओ छौड़ा भागि खाओ ना गेलै बाबूजी आ लोग नीक नहि कहता लोग जाते तब ने नहीं निकलते बैठू अहाँ अरे कोना गेलही राम खेलना रे हम आनै छी अहाँ खाओ चलू ना नहि या तब खेबो अच्छा हेतै हमरा ना हेतै चल निकल। अहूँ छी कि लागल रहै छियै नहि लागू तऽ अहाँके बुझै कि अहाँ पैसा लागल लागल रहै छै तऽ अहाँ किया लागल रहै छियै ओकरा पाछू चोर पाड़ी अच्छा ठीक छै भए गेलै सोच पारै छियै आ सोच पारै छियै कि अहाँ खा लिअ भगवान जी अहाँ खा लिअ हे नहि लेबो हम नहि खेबै अहाँके खा लिअ तऽ अहाँ खा लिअ कहै छी, बोलाबै छी जाइ छी कतऽ गेल देखै छियै आब नहि खेबै हम आरो तोरी के ई छौड़ा तऽ की से की एकदम खत्म कए दी कोन कलयुग चलि एलै हम तऽ कहियै बापके मानबै तऽ बेटा हमर इज्जत करतै ई बेटा तऽ बड़ा मुँह फुलवा निकलि गेलै की कहै छियै एहिठाम बैठ के हमरा से रुसि गेलियै जाओ ने किया एना किया करै छी कहू तऽ दियौ ने ओकरा खाओ के खेतै घर चल आ चमड़ी फल फूल जेतै बढ़िया या पहलवान हेतै मुंगरा से देह तोड़ि देतै हमरा घर से भगा देतै जान सेहाके लागि तऽ कहै छी अहाँके समझाइके बाद कहू अहाँके कहू ने की कहू ने हँ कहै छी अहाँके अखनी तक जमीन अहाँके नाम करने यऽ ना हँ तऽ फेर किया ओकरा से मुँह लागै छियै दोसरके करि देत दानमे दए देत उस जमीन तमीन अहाँ कतऽ भए कऽ रहबै कहू तऽ ओकरा जमीने द्वारा अखनिए से कऽ भरि भरि पेट के खिबैत रह आ पालैत रह तैयो कि अहाँके दुश्मन यऽ कुछो ई तऽ बाप यऽ ने ना करै छै बाप संगे अहाँ बाप के हम खाय लए कहै छी नहि दे रह पहिले हमरा ला ने तब ने बुढ़वा के देबै खाय लए बेचारा हमर ससुर जी भोर से कुछो नहीं खेने छै नाश्तो तक नहीं खेने अहाँ तऽ नाश्तो खा गेली चूड़ा मुढ़ी खा के गेलियै बाबूजी की खा के गेल रहै कहू तऽ एक रति लोग बोलो भरोस दै छै एको रति ना आशा दैत रहै छै बुढ़वा खेतै तब खेतै नहि नहि कहलहुँ तऽ बाबूजी के पढ़े देलियै अहूँ के पढ़े दै छी कहलहुँ तऽ बाप रे एते बात एते फुलै छियै ठाढ़े बोलै लागै छै छै अहाँके तऽ बाप मनमे नहि छी लागै जेना सौतेला बाप सौतेला लागैए ठाढ़े बोलै छै तऽ मनमे दुख नहि होइ छै हमरा कनि मिला कऽ राखू जमीन तमीन के नाम करि देत तऽ लैत रहब अहाँ। चलू नीक से गप करू की सुनू ना। हाँ। नीक से बोलबै ना। हाँ बजल। हाँ कहब नीक से खाउ की ले ले चलू चलू। बाबू। आ, ई भेलो कथी रे भाइ? नहि भेल हँ? या भेलै या ने छोड़े। एहिके कारण नहि खाइयो जाउ ना। ले खो ना तऽ तोरा कथी हमरा आरके बजिए नहि छै तऽ तोरा कथी खिसिया जाइ छी? आ तू नहि खेबही तऽ हम केना कऽ खेबै? खो बाबू खो। बाप रे, ध्यान नहि छी तखनी से तो। तोहरा कथी रे टेंशन लै छी कोनो चीज का? एना हमरा दूर चलिए चल चली आबू धरते। कथी ले कल्प लगै छी तब गो? हमरा तऽ देख दुनिया काटो काट भए जाइ छै। हमरा सोझामे कोइ कानैत रहै छै तऽ हमहूँ कानऽ लगै छी। तू जे ने तू खो ने तोरा कनो मार लियो गैर पड़ल यऽ। नहि खेबो हम। खो खो खा ले बाबू खा ले। सब चीज ई जगह जथा डीह डाबर सबटा तोहरे नाम लिख देबो हम। ले ने तऽ हम तोरा कहियो कहलियो हमरा लिख दे? भेजली कने जइयो। देखो नहि कान नहि कान हम कानऽ लगबो ने तऽ हम सब कहि दै छी। नहि कहबै रे। देखो ने। नहि खेबो आब अगर नहि खेबो तू को। आब अखनी नहि खायल जेतौ तऽ ले जो हम खा लै छी। मनमे दुख नहि करियै। नहि तोरा खबा तऽ हमरे पेट मे छै। जो। सब चीज तोरा लिख देबो हम। हाँ जो। बोलबै छी हम लिखमदार। हाँ जो। चल बाबू हम चल। हाँ जो। कतऽ जेबै कोन? चल। ले जो बाबू। देखी तऽ केहन बढ़िआँ छै दालि चटनी कहू से ना। जो बाबू। खा खा विश्वास भेल। ओते जोर से कथी ने पकड़ै छी? ना। खा पानि दह कनिया कनिया। देलो छियै। खा ले या था दुआरे पर बैठ कऽ। की भेलै? खबो लागलै? सीन में ला लेली से आब काटि दिअ। लिअ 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 देखो बाबू लिअ लिअ। के कहलक एते जोर खाइ ला? भागल जाइत रहे भात।